नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि एम ए मैथिलीके सेकेण्ड सेमेस्टर भेल आओर एम ए मैथिली सेकेण्ड सेमेस्टरके सी सी पेपर 5 भऽ गेल। पेपरक नाम भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल। प्रीवियस ईयरके क्वेश्चन अछि आओर अहाँके सेशन भऽ गेल 21-23 के क्वेश्चन अछि, 21-23 के। ई अहाँके एक्सटर्नल पेपर अछि, 70 नम्बरके एकर एग्जाम होइत अछि, 3 घंटा अहाँके भरपूर समय भेटत। पेपरक नाम भऽ गेल सी सी 5 मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल। इएहके अकॉर्डिंग अहाँ सब तैयारी करू। एहिमे देखियौ, एतऽ अहाँ सब देवनागरी या तिरहुता, तिरहुता अथवा देवनागरी लिपिमे लिख सकै छी। आओर वन लाइनर अहाँ सबके जे छै से क्वेश्चन रहत। प्रत्येक क्वेश्चन 2 नम्बरके रहत, 10टा क्वेश्चन पूछै छै, 10 दूनी 20 नम्बर भेटत। पहिल क्वेश्चन भऽ गेल, मैथिलीके कोनो एक संस्मरणात्मक पोथीके नाम लिखू। तऽ देखियौ, अहाँ सब किछु भी अहाँके दू जेना भऽ गेल अहाँके जीवन यात्रा हरिमोहन झाके सेहो लिख सकै छी, आओर किछु देखल किछु सुनल इहो अहाँ सब लिख सकै छी। जाहि पोथी पर पहिल आत्मकथा पोथी जिन जाहि पर जे छै से 1975 मे साहित्य अकादमीसँ पुरस्कार भेटल अछि, आओर जीवन यात्रामे सेहो, जीवन यात्रा पर सेहो पुरस्कार भेटल अछि 1985 मे हरिमोहन झाके भऽ गेल। ख भऽ गेल, कल्पना शरण किनकर छंदम नाम थिक? तऽ लिली रे, लिली रे, बुझि गेलियै, लिली रे। ओहिके बाद देखियौ अहाँके ग देखियौ, पत्रात्मक शैलीमे लिखल गेल कोनो एक कथाके नाम लिखू। तऽ अहाँ सब लिख लेब 5 पत्र, 5 पत्र भऽ गेल, ठीक छै। ओहिके बाद प्रवास जीवन, प्रवास जीवन यात्रा साहित्यक पोथी थिक वा जीवनिक? तऽ ई अहाँके भऽ जायत यात्रा साहित्यक, यात्रा साहित्यक उत्तरमे यात्रा साहित्यक। आओर यहाँ भऽ गेल मैथिलीके प्रसिद्ध कोनो एक निबंधकार नाम लिखू, निबंधकारक नाम लिखू। तऽ निबंधकारमे अहाँ किनको भी जे छै से अहाँ सब जेना मानि लिअ भीमनाथ झा भऽ गेलनि, रमानाथ झा भऽ गेलनि, किनको भी अहाँ सब नाम लिख सकै छी। ओहिके बाद देखियौ च भऽ गेल, वैदेहीक प्रकाशन कतऽसँ भेल छल? वैदेहीक प्रकाशन कतऽसँ भेल छल? तऽ सीतामढ़ीसँ, सीतामढ़ीसँ, ठीक छै। चलू अगिला क्वेश्चन 6 देखियौ। 6 भऽ गेल, समाधानक मूलक, समाधान मूलक कोनो एक मैथिली उपन्यासक नाम लिखू। तऽ अहाँ सब द्विरागमन लिख लेब, द्विरागमन, ठीक छै, हरिमोहन बाबूके छथि। ओहिके बाद देखियौ प्रभास ज भऽ गेल, प्रभास कुमार चौधरी के एक कथा के नाम लिखू। तऽ प्रभासक कथा लिख लिअ या कथा प्रभास लिख लिअ, दुनू पोथी छै, प्रभासक कथा या कथा प्रभास। ओहिके बाद झ देखियौ, दुर्वाक्षतक लेखिका के नाम लिखू। तऽ डॉक्टर उषा किरण खान भऽ जायत, डॉक्टर उषा किरण खान भऽ जायत, किरण खान, उषा किरण खान भऽ जायत, ठीक छै। ओहिके बाद एतऽ देखियौ, फुटानी चौक नाटकक नाटककार के छथिन? तऽ डॉक्टर अरविंद कुमार अक्कू, अरविंद कुमार कुमार अक्कू, बुझि गेलियै अहाँ सब। दोसर क्वेश्चन भऽ गेल, निम्नलिखितमे सँ कोनो 4 प्रश्नक उत्तर लिखू। 5 नम्बरके प्रत्येक क्वेश्चन रहै छै, 4टा पूछै छै, पाँचोके 20 नम्बर भेटत। एतऽ देखियौ 5टा क्वेश्चन अहाँके देने रहत, जाहिमे से अहाँके मात्र जे छै 4टा बनेबाक रहत। तऽ देखियौ पहिल क्वेश्चन भऽ गेल, मैथिलीक कोनो एक प्रगतिवादी कविसँ परिचय कराउ। ख भऽ गेल, आधुनिक मैथिली नाटकक विकास पर संक्षिप्त टिप्पणी लिखू। ग भऽ गेल, मैथिली पत्र पत्रिका के दशा पर विचार व्यक्त करू। घ भऽ गेल, मिथिला भाषा रामायणक सुंदर कांड कथा वस्तु लिखू। या भऽ गेल, मैथिली महिला लेखिकाक परिचय देते दैत, अतः दैत हेतै, दैत कोनो एक कथाके समीक्षा करू। एतो मिस्टेक छै, कोनो एक कथाके समीक्षा करू, ठीक छै। ओहिके बाद तेसर देख लियौ। तेसर भऽ गेल, निम्नलिखितमे सँ कोनो 3 प्रश्नक उत्तर लिखू। 5टा अहाँके देने रहत, जाहिमे से कोनो 3टा बनेबाक रहत, कोनो भी 3टा अहाँ सब बना लिअ। 10 नंबर के प्रत्येक क्वेश्चन रहत, 10 तिया 30 नंबर भेटत। ताहि लऽ के अहाँ सब क्वेश्चन एकोटा नहि छोड़बै। जँ एकोटा अहाँ सब क्वेश्चन छोड़ै छियै तऽ 10 नंबर अहाँ सब गवा देबै। देखियौ पहिल क्वेश्चन भऽ गेल, चंदा झा के साहित्यिक अवदान पर प्रकाश दिया। ओहिके बाद ख देखियौ, ख भऽ गेल, मैथिली उपन्यासक विकास कर्म पर प्रकाश दिया। ग भऽ गेल, आधुनिक कालक कोनो एक कविके परिचय दैत हुनक कवि कर्मक विवेचना करू। घ भऽ गेल, ललित अथवा राजकमल कोनो एक कथाके समीक्षा करू। और यहाँ भऽ गेल, मैथिलीक कोनो एक नाटककारक नाटककार कारक देते हुए दैत हुनक दैत नाटककार दैत हुनक कोनो एक नाटकक मूल्यांकन करू। ओतऽ मिस्टेक छै, मैथिली कोनो एक नाटककारके परिचय दैत हुनक कोनो एक नाटकक मूल्यांकन करू, परिचय हेतै, एतऽ मिस्टेक टाइपिंग छै, ठीक छै। तऽ आजुक वीडियो अहाँ सबके समाप्त भेल। हम अगिला वीडियो जे छै से बहुत जल्द लाइव दै छी, आओर हम प्रयास रहत कि जे छै से एम ए के जते भी सेमेस्टर अछि आओर जतेक पेपर अछि ओहिमे हम किछु किछु ऑब्जेक्टिवो सब हम अपलोड कऽ देब, ताकि वएह ऑब्जेक्टिव अहाँ सबके आ एक्सटर्नल एग्जाम आओर इंटरनल एग्जाम दुनूमे काज आबि जायत। धन्यवाद।